ई वीडियो के दिल पर नहीं लेबै, मनोरंजन एंजॉय के लिए छै। अगर हमरा चैनल पर नया छी, हमर वीडियो देख रहल छी, तऽ चैनल के सब्सक्राइब करू सूरज राजा के, और कमेंट शेयर जरूर करबै, लाइक तऽ जरूर कर देबै आ शेयर जरूर कर देबै, ताकि ऐसे भी सुपर हिट वीडियो अगला वीडियो में अहाँ सबके देखे के मिलत। की हो गौरव भाई, ठंडा के मौसम में छोरिया के बोला के की कह रहलो हो? ठंडी में बियाह कर लगे। बुझ गेलिए, ठंडी में बियाह कर लेते तो रगड़म रगड़ी करते, ओकरा बाद की होते हो? मन भरल रहता गे। बियाह करके की करते? चढ़ल रहता गे। ठंडी में बियाह करते तो केना मन भरल रहते हो? सटके सके अपना सुती है। अपना सह के सटा के सुतते तो की होते? गरमी चढ़ल रहता गे। लेकिन अपना सह लूंगा सुते के ना हो, एकरा तो बड़ी शर्म लग रहल छै अभिये से। छूट जैतो सबटा शरम। सब शर्म छूट जेते तो एकरा रजाई के जरूरतो पड़ते हो? रह में बिना रजाई के गरम। कौन बातें बोले छो गौरव भाई, बिना रजाई के गरम केना रहते हो? मरद खोजी है हाठा काठा। मरद हाठा काठा कथी ले खोजते हो? पतरका में काम नहीं चलता है? की खासियत है हाठा काठा मरद में? पकड़ के यारल रहता गे। जब पकड़ के आरल रहता है तो काम धंधा घर में के कर देते हो? तोर मौगी करे ले तो आरो कंची कंची करते ई ठंडा के भगवे खातिर? जब लगे तो प्यार के भभूति। जब प्यार के भभूति लगते है तकरा जवानी से की निकलते? हर छोड़तो जवनिया के लूटी। गौरव भाई, सब दिन हम तो बंसी के चुतिया समझे, लेकिन तहु चुतिये निकल हो। जब जवानी लूटी छोड़ता है तो झरे के नहीं देते हो? बुनिया झरल रहता गे। हाँ, बुनिया झरल रहता है तो अलग से पूरी बना के वह बुनिया के साथ भोज कर दियो। भैया, कैसे लगलो ई वीडियो, कमेंट बॉक्स में जरूर बताइयो, और ऐसने ऐसने वीडियो देखे खातिर हमरा चैनल के सब्सक्राइब कर लियो।